विषय जेना कि अहाँ सबके बुझले अछि, मिथिलाक सांस्कृतिक विरासत संरक्षण आ विकासक संभावना। बहुत रास अखन विषय अछि हमरा सब लगमे, जाहि पर परिचर्चा चर्चा के आवश्यकता छै। प्रकाश प्रकाश संघर्ष। धन्यवाद प्रकाश, अपने लोगन के नमस्कार। वर्ष 2008 मैलोरंग के लिए बड़ भारी पड़ने के एक वर्ष के समाप्ति के मास थी। हम उम्मीद करै छी जे अपने सबके आशीर्वाद मैलोरंग के आ मैलोरंग में काज करैत सब बच्चा सबके भेटे। 2008 में फरवरी में मैलोरंग के आयोजन हेबाक छल, जनवरी में प्रकाश के टार टूटि गेल। हमारा लेख मात्र 10 मिनट के उसी समय में अपन आलेख के पाठ शुरू करी। मैथिली लोक कथा पर एकटा मात्र 5 पेज के आलेख तैयार करी। मैथिली में लोक कथा पर बड़ कम काज भेल। लोक कथा किछुए संकलन उपलब्ध अछि, से स्मृतिक आधार पर लिपिबद्ध कयल गेल अछि, फील्ड वर्कक आधार पर। लोक साहित्य कोनो इकाई हो, ओकर एक से अधिक रूप विद्यमान रहैत छै, जे फील्ड वर्क कयलेसँ प्राप्त भऽ सकैत अछि। स्मृतिमे ओकर मात्र एकटा रूप रहैत छै, जकरा सर्वोत्तम रूप मानि लेल भ्रामक भऽ सकैत अछि। लोककथाक जतेक संकलन अखन संगीतकार, कथाकार, कवि श्री सियाराम सरस जी अपन बात अपना सब अपने लोकनिक समक्ष 15 मिनट में अपन बात रखता। श्री सियाराम सरस जी। विषय मिथिलाक सांस्कृतिक विरासत, ताहि विषय में 17टा ओकर उपविषय उपभेदक रूप से राखल गेल अछि, सम्मिलित कयल गेल अछि। ताहिमे सँ लोकनाट्य, लोकनृत्य, लोक साहित्य में विकास भेल अछि। तऽ मिथिला के हरेक लोक कला आ लोक संस्कृति में सेहो तदनुकूल विकास हेबाक चाही। जेनाकि नेशनल बुक ट्रस्ट में काज करैत देखलहुँ जे मैथिली के 4-5टा किताब छपल है, आ जखन ओकर आवरण पृष्ठ बनेबाक चर्चा होइ छलैए तऽ जतेक मिथिला पेंटिंग ताकल जाइ छलै धन्यवाद। सर्वप्रथम ध्रुपद परंपरा जे बिहार में छै, खास कऽ दरभंगा घराना, ओकर हम अपने संक्षिप्त इतिहास कहब। प्रथम दरभंगा घराना, दरभंगा घराना के इतिहास करीब 300 साल पुरान छै। राजस्थानसँ राधे कृष्ण करताराम आ राम निवास सीताराम चार ज्योतिरीश्वर के वर्ण रत्नाकर में सेहो भरल है नायक वर्णना में, जेना वशीकरण, सम्मोहन, विद्वेषीकरण, उच्चाटन, ई सब विशुद्ध रूपसँ तंत्रसँ सम्बन्धित भऽ गेल। एहिठामसँ टोना हमरा लगैए जे ओही सब समयसँ हमरा लोकनिमे चल लागि रहल अछि। तऽ एकरा हम कनि पढ़ि दै छियै। मिथिलांचलमे टोनाक शोर पताल धरि पहुँचल अछि, जकरा एखन धरि केओ हिला नहि सकल अछि। एकर उल्लेख जे 15 मिनटमे छथि अपन बात राखैत मिथिलाक सांस्कृतिक विरासत संरक्षण आ विकासक संभावना, श्री कमल मोहन चुन्नू जी। आबऽमे ट्रेनक विलम्ब, तैँ हम कने विलम्बसँ पहुँचलहुँ हेँ। मंचस्थ महानुभाव आ सोझामे बैसल सब श्रोता दर्शकके अभिवादन करैत हमर विषय दोसर भेला श्री अशोक जी, कथाकार अशोक, जिनका बारेमे साहित्य से जे गोटे परिचित नहीं छथि, केवल कथा पढ़ै छथि आ लेखक से कोनो तरह संपर्क में नहीं रहै छथि, हुनका जँ कखनो 15 मिनटमे अपन वक्तव्य समाप्त करबाक प्रयास करैत श्री अशोक जी। आदरणीय राष्ट्रीय संगोष्ठी अध्यक्ष महोदय, मंच पर और सभागार में बैसल विद्वान साहित्यकार, मिथिलाक संस्कृत के प्रेमी लोकनि, संस्कृत कर्मी लोकनि, कलन देवशंकर नवीन जे हम हमर खिस्सा पिहानी लिखै छी तो ओहिमे कथामे खेनाइ पिनाइके बात सब रहैए, से ठीक है। किछु गोटा कहै छै जे खेनाइ पिनाइके बात रहैए, ओहिमे हमरा सबके मानब अइ जे खेनाइ पिनाइ सेहो जे छै से मिथिलाके संस्कृतिके, ओकर अस्मिताके से एकटा अंग छै। अध्यक्ष महोदय, बंधुवर रंजन जी, सभागार में उपस्थित कला संस्कृति साहित्य के प्रेमी श्रोता और वक्ता, हमरा जे पत्र गेल छल ताहिमे कोनो खास विषय निर्दिष्ट नहि छल। विषयके एकटा सूची अवश्य लागल छल, मुदा कोनो खास विषय पर नहि कहल गेल छल और तदनुसारे हम अपन लेख तैयार केलहुँ। संगोष्ठी जतऽ तक पहुँच गेल अछि ओ बहुत आगाँ बढ़ि गेल अछि, डारि पात पर पहुँच गेलै, गप भऽ रहल है। हम अहाँ सबके फेर कनेक जड़िमे लऽ चलब और हमरा विश्वास अछि जे जड़िमे अयलाके बाद ओ जतेक बात कहल गेल है तकरा मोन पाड़िके हृदयंगम करऽमे तय सुविधा। मिथिलाक सांस्कृतिक विरासत संरक्षण आ विकासक संभावना। सबसँ पहिने संस्कृति, एहि शब्दक अवधारणा नेपाल वन चैनल छै सेहो मैथिली में कार्यक्रम दिखा रहल छै, दूरदर्शन में सेहो जागृति एलैए, ओहो ओकरा पर्याप्त स्थान देबऽ लगलैए स्थानीय स्तर पर। तऽ हमरा लोकनि मिथिला में एकटा हेबाक चाही कि अपन चैनल एहन होय लॉन्च है जे संगीत के बहुत विद्वान लोग सब बैसल छै जे कि बहुत नीक जानकारी राखै छै शास्त्रीय संगीत के साथ मैथिली संगीत के सेहो। तऽ हमर ई दू शब्द में खाली हम मतलब ई बात कहऽ चाहब, विद्यापति संगीत के एकत्रित कऽ ओकरा संगीत ग्रामर में बांधल जाय। जेना अखन रविन्द्र संगीत जे छै, रविन्द्र संगीत सब बंगाली सीखै छै, सब बंगाली के बच्चा रविन्द्र संगीत सीखै छै। और जहाँ तक कि हमरा बुझल अइ, हमरा जते बंगाली क्लासमेट ये ओकर सबके बियाह नहि होइ छै अगर ओ सब संगीत नहि सीखने रहै छै। लड़का सबके फर्स्ट डिमांडिंग रहै छै। ई चीज मैथिली समाजमे आबऽके चाही जे मैथिली नव युवक सब कहै जे जे लड़की मैथिली संस्कार गीत के ज्ञान राखै छै ओकरे से बियाह आगू बढ़त। एहिमे हम दू शब्द और कहऽ चाहै छी जे विद्यापति संगीत मतलब एक लोक छै, हमहूँ दिल्ली यूनिवर्सिटी से एम फिल कर रहल छी म्यूजिक में, तऽ हमर ई बहुत इच्छा अछि कि जखन रविन्द्र जी असगरे रविन्द्र संगीत के स्थापित कऽ देलखिन, असगरे ओ एते पैघ ग्रामर बना देलखिन, तऽ विद्यापति संगीत ओम दिव्यान्न संयुक्तम नानाभक्ष्य समन्वितम प्राणरम सर्वभूतानां नैवेद्यं प्रतिगृह्यताम इदं नैवेद्य। जखन टाइम भेटै तऽ किताब अपने कोनो एहन किताब जखन नहि मोन लागल कि परेशान छी तऽ वएह किताब एहन कोनो खास पोथी नहीं है। पोथी मात्र जे जिसमें मुझे उपलब्ध पोथी एहन बहुत सी जे पोथी है। जे अहाँ मानसिक क्षुधा जे छै ओकरा शान्त कऽ सकै, ओहि समयमे जे पोथी उपलब्ध भऽ जाय से पोथी एकटा एहन पोथी एहन पोथी नाम नहि कहि सकै छी जे खास कऽ वएह पोथी पढ़ला पर अहाँके नीक साहित्य कोनो नीक साहित्य जे से ओहि समयमे अहाँके मानसिक जब अहाँ एहन कोनो आदत या कोनो ई जे कि जखन नहि मोन लागि रहल छै तऽ हम काज कए रहल छी, जेना किछु लोग जे छै बाड़ीमे खुरपी लए कऽ चलक किछु या किछु लिखऽ लागल, अहाँ एहिमे की करै छी? मन नहीं लागे तहन कोनो विशेष प्रयोजन से परेशान छी तऽ चलू इएह काज करू। एहन कोनो खास बात नहीं छै जे ओहि समयमे कयलासँ अहाँ जेना किछु लोग घूमय निकलि जाइ छै, टहलि रहल छै, या केओ गाना सुन रेडियो खोलि कऽ बैस गेल, चलऽ ठीक छै, या केओ पढ़य लागल, एना कोनो आदत नहि? हम कोनो खास बात नहि कहि सकै छी जे ई काज करऽ लगै छी तऽ ओ निर्भर करै छै ओहि समयके मानसिकता पर चाहे उपलब्धता पर। पढ़बाक सामग्री रहल तऽ पढ़ऽ लागल, लिखबाक मन हैत तऽ लिखऽ बैस जायत। ताहि दुआरे तात्कालिक आवश्यकता के अनुरूप काज अपन लोक ताकि लैए। एहन बात नहि छै जे काज राखल छै आ जहन आवश्यक भेल तऽ ओहि काज लग ओ काज अहाँ करू राखू, से बात नहि छै। भविष्यक की योजना साहित्यक संदर्भमे और जीवनक संदर्भमे, दोनों संदर्भ? साहित्य के संदर्भ में जखन बाबूजीक रचनावली निकालबाक सपने रही, जकर जेकि एखन अपूर्ण अछि। 3 खंड ओकर निकलि गेलैए, 6 खंडमे पूरा रचनावली समाहित हो गेल। 3 खंड ओकर निकलि चुकल छै, 3 खंड बाकी छै, से पूरा करबाक अछि। और अपन कमसँ कम 3 टा दिमागमे 3 टा पोथी। कोन कोन? जेना कहलहुँ ने संस्मरण जी, एक संस्मरण तकर संग्रह निकालबाक अछि। दोसर आलोचनात्मक लेख सब किछु, समीक्षात्मक आलोचनात्मक लेख सब छै, सेहो असंग्रहित छै, ओकरो संग्रह करबाक अछि। तेसर और किछु कथा सब छूटल संग्रहित नहि अछि, लेख सब सेहो अछि, से एकटा कथा संग्रह, एकटा लेखके संग्रह निकालबाक अछि। जीवन जीवन प्लानिंग के हिसाब से जीवन नहीं चलै छै एखन तक। एखन तक जीवन चलल है से अपन अपन रस्ता वो अपने जेना पानि पानि के लेल रस्ता नहि बनाओल जाइ छै, पानि अपन रस्ता अपने ताकि लै छै, तहिना जीवन अपन रस्ता अपने ताकि लै छै। प्लानिंग बहुत काजो नहि होइ छै आ प्लानिंग आवश्यकतो नहि होइ छै। बनाइयो लेला पर वो भइए जायत, चाहे वही अनुसार चलत काज, से कोनो से तऽ नहिए होइ छै। लोक कहै छै लोक मैन proposes God disposes. ताहि दुआरे हम तऽ सोचै छियै प्रपोज कयले नहि जयबाक चाही, अपने ओकरा छोड़ि दियौ, जेना समय अपन रस्ता अपने निकालि लै छै, तहिना जीवन छै। अहाँके विशेष रूपसँ करबाक कोनो प्रयोजन नहि। जीवनके एहन कोनो दौर जखन अहाँ सोचलियै कि हम सबसँ सही समय, मने स्वर्ण एक जीवनके आबै छै उतार चढ़ाव तऽ आबैत रहै छै, एक आबै छै कि स्वर्णायुग कहै छै, हँ ई पीरियड जे छै हमर सबसँ नीक रहल, चाहे साहित्यिक दृष्टिसँ, चाहे अपन पारिवारिक दृष्टिसँ, चाहे सामाजिकताके दृष्टिसँ। तऽ एहन कोन पीरियड अहाँ अपन जीवनके कोन समयके अहाँ कहबै स्वर्णायुग रहै और कोन कहबै जे बहुत बहुत समय खराब होने, चाहे हर दृष्टिसँ? जने 65 से 75 बरिक समय जे रहल से सबसँ नीक रहल साहित्यिक दृष्टिसँ। ओना सामान्य दृष्टिसँ ओकरा बाद खराबे कहि सकै छियै, खराब ओकरा बाद जे चलि रहल अछि से खराबे चलि रहल अछि आ कहिया तक चलत से नहि जानल अछि। जे नया रचनाकार छै ओकरा की की ध्यान देबाक जरूरत छै अपन रचना करैत कालमे? कियाकि देखौसो भए जाइ छै, किछु रचनाकार जे देखौसो करऽ लागै छै, ओ हमर लिख रहल छै तऽ हम लिखी, लेकिन ओकरामे की बेसिक चीज होना चाही जकरा ध्यान देबाक बहुत मने महीन चीज जे देबाक जरूरत छै। देखियौ हमरा जे ई जे अहाँके रचनाके कालजयी बनायल जे नया रचनाकार छै ओकरा की मूलभूत चीज राखना चाही अपना मोनमे जाहिसँ कि ओकर रचना कालजयी? देखियौ एहन कोनो सिद्धान्त नहि होइ छै, चाहे एहन कोनो प्रशिक्षण नहि होइ छै लिखबाक लेल। साहित्यमे किछु अपन स्थायित्व पयबाक लेल एहि तरहके कोनो लेसन एकर मने कोनो उपयोगिता हमरा नहि होइ छै। से जे रहितै जेना हमसभ कलाके लेल हमसभ वस्तुके लेल जेना प्रशिक्षण स्कूल होइ छै, प्रशिक्षण जेना साहित्यके लेल होइ भेल रहितै, लेकिन से नहि, एहन कोनो स्कूल नहि छै, ट्रेनिंग स्कूल नहि छै जेकि अहाँके साहित्यके चाहे लिखबाक लेल शिक्षण दऽ सकै, प्रशिक्षण दऽ सकै। ओना विज्ञापन ओहू विषयमे देख सकै छी, भेट सकैए अहाँके। ई क्लेम करिए जे 6 मास में चाहे 1 वर्ष में लेखन सिखा देता। प्रविधि नहीं है जे अहाँके ई चीज सिखा सकै। ताहि दुआरे संदेश कहू चाहे मार्गदर्शन कहू चाहे सुझाव कहू, ई सब एहि पक्षमे हम नहि छी। जिनका में वो प्रतिभा हेतनि, वो योग्यता हेतनि, से अपन बाट अपने ताकि लेता की लिखी कोना लिखी। ई सिखेबाक वस्तु नहि होइ छै आ सिखेलासँ केओ सिखियो नहि सकैत अछि। सबसँ मूल वस्तु छै अनुभव। जे अनुभव सम्पन्न जो अहाँ छी अथवा अनुभव हरेक आदमीके जीवनमे किछु ने किछु अनुभव तऽ होइते रहै छै, अनुभव होइते रहै छै, होइत रहै छै, लेकिन अनुभवक संवेदनाके पकड़बाक जे एकटा हुनर छै से लेखकमे अन्तर्निहित रहै छै, सबके अपना अपना अलग से अनुभव करबाक शक्ति से जरूरी छै, तकरा बिना नहि भऽ सकैए लेखन। सङ्गहि सङ्ग ओकरा एक्सप्रेस करबा अभिव्यक्ति देबाक कौशल, भाषा शिल्प इत्यादि वस्तु होइ छै। एक दिस अनुभवके कैपिटल रहबाक चाही, पूँजी रहबाक चाही, दोसर दिस अभिव्यक्ति करबाक। करते हैं इंटरव्यू, करते हैं फ्रॉम इंटरव्यू जी। ई दुनू वस्तु जे डेवलप अपनामे जतेक करत कऽ सकत ततेक सफल हैत। ओहि लेल ककरो मार्गदर्शन नॉवलेशन अथवा प्रशिक्षण तकर आवश्यकता हमरा दृष्टिमे अछि। जेना क्या समीक्षक सब छथिन ओ किछु खासे गोटेके रचनाके समीक्षा लए चुनै छथिन, तऽ अहाँके हिसाबसँ किनकर सही समीक्षा कोन कोन लेखकके कोन कोन रचनाके एखन तक नहि भऽ पायल छै? हम एकटा पत्रिका निकालैत रही आरम्भ, एखन बन्द नहि भेल छै लेकिन स्थगित छै बहुत दिनसँ। तऽ ओहि लेल हमरा रचनाके आवश्यकता पड़ैत रहै। एहिमे दूटा हालमे समीक्षा अंक निकालल छल, अंक जे रहै आरम्भके, ओहि दरमियान हमरा अनुभव किछु भेलै। हम देखलहुँ जे समीक्षासँ लोक लेखक जे से कतराइत अछि, अवॉइड करत। ओकरा पाछाँ कारण सेहो स्पष्ट भेल। मानि लिअ व्यक्तिगत रूपसँ हमरा कोनो बातसँ हुनकर कोनो बात हमरा पसन्द नहि अछि, तऽ हिनकर जे पोथी निकलतनि से कतबो नीक रहतनि से हम समीक्षा करऽ लेल तैयार नहि हैब। एना सुझाव देबो केलियनि बहुत लेखकके जे फल्लाँ अथीपर समीक्षा दिअ, तऽ हुनकर उत्तरसँ ई ध्वनित भेल जे नहि ओ एहिपर नहि लिखता, एहि बारेमे नहि लिखता जे ओहि व्यक्तिके ओ महत्व नहि देबऽ चाही, हुनकर महत्व बढ़ि जेतनि ताहि दुआरे हुनकर समीक्षा करबे नहि करब चाहे कतबो नीक है। तऽ एहि तरहके सब्जेक्टिव बातसभ व्यक्तिगत कारणसँ लोक समीक्षा कभी होइए। जे समीक्षक छथि, समीक्षक रूपमे प्रतिष्ठित छथि, जिनकर गप करै छी जे ओसभ एहि दुआरे बहुत बहुत समीक्षा बहुत उचित समीक्षा एहि दुआरे नहि कयलनि जे समीक्षा कऽ देबै तऽ हुनकर महत्व नहि देबऽ चाहै छियनि, ताहि दुआरे समीक्षा नहि लिखता। तऽ एहन अनुभव भेल, ताहिसँ हम एहि निष्कर्ष पर समीक्षा विधा जे छै ओकरा समीक्षक लोकनि कोन पोथीके समीक्षा करी कोन पोथीके नहि करी तकर निर्णय ओ व्यक्तिगत कारणसँ करै छथि। हुनका महत्व नहि रहल चाहै छी हम तैँ हिनकर पोथीके समीक्षा नहि करब, चाहे ओ पोथी कतबो डिजर्व करैत रहै। दोसर दिस ठीक एकर उनटा कोनो पोथी कोनो हमर प्रिय व्यक्तिके पोथी छनि आ ओ पोथी ओतेक डिजर्व नहि करै छै तैयो ओकर समीक्षा कऽ कऽ ओकरा हाईलाइट करबाक कोशिश करू। ईसब पर सब्जेक्टिव फैक्टर्स जे काज करै छी समीक्षा क्षेत्रमे से बहुत निष्पक्ष आ निर्वैयक्तिक नहि रह दै छी समीक्षाके। इएह कारण छै जे समीक्षा ऑब्जेक्टिव रूप नहि लऽ पबै छै, व्यक्तिगत सम्बन्ध पर निर्भर करब। एक तऽ समीक्षा करब कि नहि करब कोनो पोथीके से ओहि व्यक्तिगत सम्बन्ध हमर केहन अछि ताहि पर निर्भर करब। केहन समीक्षा करब फेवरेबल कि अनफेवरेबल सेहो डिपेंड करत सम्बन्ध केहन। कोनो विशेष अनुभव भेल कि फलाना आदमी जे छै हुनकर रचना या परिचित विशेष व्यक्ति या हँ पोथिएके सन्दर्भमे ई अनुभव भेल, लेकिन एखन नहि मन पड़ि रहल अछि। बहुत बहुत दिनका 2-3 वर्ष भेलै एहि बातके, एहि दुआरे कोन पोथीके सन्दर्भमे ई अनुभव भेल रहै से एखन नहि कहि सकै छी, एखन ध्यानमे नहि अछि। जेना रहै छै कि एक जेनरेशनके आदमी रहै छै तऽ आपसमे किछु ईर्ष्या भावना या कम्पटिशन रहै छै, लेकिन जे नेक्स्ट जेनरेशनके समीक्षको सब आबि गेल छै तऽ हुनका तऽ पुराना पीढ़ीके आपसी मतभेदसँ कोनो मतलब नहि छनि, तकर बावजूद जे समीक्षामे किछु छै जे किछु पंच लाइन घुसाबै छथिन। हमर तऽ अनुभव अछि जे नवका जेनरेशनमे जे समीक्षक सब छथि तिनकामे ई संकीर्णता बेसी छनि। राइटर्स आपसमे अथवा पुरना बेसी नवका जेना अहाँ कहलियै कि नवका जेनरेशनमे किछु संकीर्णता बेसी छै, किछु नवका जेनरेशनमे नीको गप हेतै कहि सकै छी। नीक गप मिलला पर नहि भेट रहल छै एखन। नवका जेनरेशनमे की कोन वस्तु नीक छै से रेडिली एखन दिमागमे नहि अछि, सोचला पर बस भेट जाय किछु। जे साहित्यक जे मैथिली साहित्यके विशेष लागू छै, जाहिमे माइग्रेशन जे छै बहुत बेसी बढ़ि गेलै। ओना माइग्रेशन कखनो कखनो नीको होइ छै, नीक मानल जाइ छै, लेकिन एतेक बेसी माइग्रेशन मतलब गाम सबसँ भऽ गेलै हँ। आब मैथिली साहित्यके ओहिसँ की नीक, ओना तऽ माइग्रेशनोपर किछु कथा कविता सब एलै हँ, बहुत नीक नीक एलै हँ, लेकिन बेसिकली जे छै जे सेन्टर छलै ओ खाली भऽ गेलै। अहाँके दरभंगामे जतेक मैथिल छथि ओहिसँ बेसी मैथिल आब दिल्लीमे आबि गेलै, ओहिमे सँ आधा गोटे मैथिली बजनाइ नेक्स्ट जेनरेशन छोड़ि देलकै, तऽ पूराके पूरा गाम खाली भऽ गेलै, खाली बूढ़ आ स्त्री बचि गेलखिन। ओहि एक तऽ ओहि विषयपर ओतेक लिखलो नहि जा रहल है, नहि ओकर अनुभव भऽ रहल छै लोकके कि एहिसँ की असर पड़तै। जे जेना मेट्रोपॉलिटन सिटी 4टा छै ओकरे खाली विकास भेलै, जे छोट छोट शहर छै झंझारपुर, मधेपुरा, सुपौल आओर फुलपरास, ओकर स्थिति नहि कोनो उद्योग छै ने किछु छै। तऽ माइग्रेशन पहिने जे छलै हँ कि एक एक साँझ लोक खाइ छलै, एक साँझ भुखले रहै छलै, आब भुखमरी तऽ दूर भऽ गेलै, लेकिन जे बेसिकली जे मिथिलाके कल्चर आओर संस्कृति आओर भाषा पर एकर की प्रभाव? भाषा जेना पहिने गप भेल रहै जे धीरे धीरे अपन स्थान छोड़ि रहल अछि आ प्रकारान्तरसँ आशंका जे लोकके छियै कि भाषा मरि जायत, तऽ ओहि दिस ईसब किछु बदलाव भऽ रहल छै, से तऽ ओहि दिस संकेत करै छै। भाषा कालक्रमे नहीं रहा क्या तो भाषा की जिया कर राखल जे चाही से सब तो लुप्त भेल जा रहा है। आ संस्कृति के जहाँ तक प्रश्न छै तो संस्कृति के जे बाह्य स्वरूप सब छै तकरा खाली मैथिलीके सन्दर्भमे नहि, मैथिली संस्कृतिके सन्दर्भमे नहि, व्यापक सन्दर्भमे सेहो संस्कृतिके तऽ आब लोक फैशनक वस्तु बेसी बनौने जा रहल अछि। जेना सिक्कीके जे वस्तु सब गाममे स्त्रीगण सब बनबैत रहै से आब ड्राइंग रूमके शोभा बनबैए, ड्राइंग रूममे शो पीस जकाँ राखल जाइए। तऽ सएह हाल अपन सबके संस्कृतिके अछि जे आब संस्कृत ड्राइंग रूमक शोभा बढ़ाबयवला वस्तु बेसी भऽ गेल अछि बनस्पत अपन अस्मिताके पहिचानके। नेपालक मिथिलांचल रीजन छै ओहिमे जेना ई भाषा मरैके गप भारतक मिथिलांचलके रीजनमे बेसी मतलब छै, किछु राजनीतिको कारण छै जे ओसब कहै छथिन जे नहि या तऽ मैथिली बाजू या नेपाली बाजू, हिन्दीके किछु विरोध छै, ओहिसँ इनडायरेक्ट रूपसँ मैथिलीके फायदा भऽ रहल छै। दोसर तक सबगोटे अपनाके मैथिले बुझै छै, लेकिन मिथिला जे भारतक मिथिलांचल रीजन छै ओहिमे किछु जाति विशेषके मैथिली भाषा पर किछु राजनीतिक कारण और किछु वस्तु स्थिति सेहो छै, तऽ ओहि सन्दर्भमे अहाँके की कहबाक? कियाकि जे मरे भाषा मरैके गप छै ओ मिथिलांचलके जे नेपालमे छै ओहिपर बिल्कुल लागू नहि। भारतमे एहन की भेलै कि पैघ देश छै, पैघ संसाधन छै, पैघ मार्केट छै, गवर्नमेंट फंडिंग आब शुरू भऽ गेल छै, ओकर बावजूद स्थिति विचित्र किया छै? एहिमे किछु रचनाकारोके दोष जेनाकि पुरान जेनरेशनके अहाँ कहलियै जे बेसी लगाव छलनि, लेकिन ओसब की की एहन कऽ देलखिन जे लगाव आब टूटि गेलै? ओसब ओसब तऽ किछु नहि करथिन, जेना भाषाई ग्रामरके दृष्टिकोणसँ वा मानि लिअ कि जेना समीक्षे छै, आब मानि लिअ कि समीक्षा किछु एहन भेल हेतै हुनकर जे किछु खासे वर्गके बीचमे सीमित रहि गेलै पठन और साहित्य सबटा, या किछु ग्रामर एहन टफ कऽ देल गेलै कि जे एक वर्ग तक सीमित रहि गेलै। हाँ, से भेलै शुरूमे। लेकिन वो ततेक पैघ कारण नहीं भेलै भाषाके संकुचित हेबाक पाछाँ, ततेक ही जे समय जेना जेना बदलैत गेलै और बंगालमे अहाँ मानि लिअ केओ इलेक्शनमे ठाढ़ हेतै, ओ बंगलाके विरोध कऽ कऽ सोचियो नहि सकैए जे ठाढ़ होइ, जितबा तऽ दूरक गप छै। मिथिलाञ्चलमे तऽ विरोध करै